नैना अहीँके तकैया, कहू आयब कि नहि आयब। नैना अहीँके तकैया, कहू आयब कि नहि आयब। नहि मोन किछुमे लगैया, नहि मोन किछुमे लगैया, कहू आयब कि नहि आयब। नैना अहीँके तकैया, कहू आयब कि नहि आयब, कहू आयब कि नहि आयब। की बड़बड़ा रहल छियै तखनसँ? बड़बड़ा रहल छियै कि गीत गाबि रहल छी? ई कोन गीत भेलै? बढ़िया गीत छै, हमरा तऽ नीक लागैया। अहाँके तऽ नीके लागत। नैना ककर बाट तकैया? ककरा कहै छियै कहू आयब कि नहि आयब? आब एते सोचि कऽ लोक थोड़े गीत गेतै। गाबऽ पड़त, गीतक कमी नहि छै। कनि गबियौ ने, हँसियौ ने, सजनी गुलाब कहैया। गीतो ने माहौलके हिसाबसँ मुँह पर अबै छै। अहाँके तऽ मुँह हरदम धुआँ भेल रहैए। हम तऽ आब अहाँके सोहाइते नहि छी। पहिले अहाँ कते गाबैत रहियै हमरा लए। अहाँ एलियै अन्हारमे, इजोर भऽ गेलै। इजोरो हेतै तखन ने। की कहलियै? हमरा अयलासँ अन्हार भऽ गेल? कहैके मतलब जे घर अन्हार जकाँ नहि लागि रहल अछि। कोनो लगैया स्विच नहि देलियै लगैया। सबटा स्विच देल छै, आब अहाँके गाबऽ पड़त। अहाँ एलियै इजोरमे अन्हार भऽ गेलै। अन्हार नहि, इजोर भऽ गेलै। अहाँ एलियै अन्हारमे इजोर भऽ गेलै। कहै छलहुँ ने, लाइनोके अनसोहाँत लागि गेलै। नहि, लाइन वाला के नहि छोड़बै हम।